हमर साँस बाँकी रहत तऽ हम चलि के आयब, नहीं तऽ हम तिरंगा में लिपट के आयब। माँ हमर इंतजार करो, हम देश के दुश्मन से निपट के आयब। माँ हम एक दिन घर आयब। अहाँ सँ पहिने हम भारत माँ के एगो वचन दऽ चुकल छी, अपन शरीर में बहैत रक्त के एक एक कण दऽ चुकल छी। अपन मिट्टी के खातिर कटवा कऽ अपन सर आयब। माँ हमर इंतजार करो, हम एक दिन घर आयब। हम एतऽ जागि रहल छी कियाकि देश चैन से सुते, नहीं केओ अंदर आ सके आ नहीं केओ अपना के खोए। हमर साथी हमरा सलामी देत, हम अमर कहायब। माँ हमर इंतजार करो, हम एक दिन घर आयब। हमरा बहिन से कहब कि राखी जल्दी भेजे, बाबूजी से कहब कि दवाई समय पर खाए, अपना बहू से कहब कि अपन मांग के सिंदूर नहीं पोछे, हम अपना खून से ओकर मांग भर जायब। माँ हमर इंतजार करो, हम एक दिन घर आयब। हमरा कर्तव्य से ज्यादा किछो नीक नहीं, हमरा कोनो अवार्डो के जरूरत नहीं। हमर साथी से जे काम अधूरा छूट गेल, हम शपथ लेने छी कि पूरा कऽ कऽ आयब। माँ हमर इंतजार करो, हम एक दिन घर आयब, हम एक दिन जरूर घर आयब। खुश रहो, खुश रहो अहले वतन, हम अपना फर्ज निभा के चले, कभी बुझने